एकटा देवार पर अपने सब देख रहल छी लिखल जे स्वप्न दोष के रोगी मिले। वैद्य अब के छथि ओ वैद्य के नाम जे छै से प्रायः एहिठाम नहि देखना जा रहल छै। नमस्कार, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। और जे देवार पर ई लिखल छै जे स्वप्न दोष के रोगी मिले, अमूमन एहि देवारके पाछाँ जे छै से रोगीके बिल्कुल मिलबाक ई या एकत्रित हेबाक एकटा जगह। आओर ई जे छै से अहाँके पी एच सी छै सकरी बाजार स्थित जे छै से पी एच सी जे खण्डहर नुमा ई जगह भऽ गेल छै तकरा पड़तालमे हमरा सब आयल छी। आओर एहि खण्डहर एहि देवालपर जतऽ मरीजके इलाज हेबाक चाही छलैए, जतऽ पी एच सी सकरी लिखल हेबाक चाही छलै, पी एच सी या रेफरल, कारण एहि इलाकाके जे छै से एन एच सँ पहिले, अर्थात जे ई राष्ट्रीय राजमार्ग 57के जे निर्माण भेलैए तकरासँ पहिले बतायल गेल जे एहि इलाकाके जे छै से 10 कोसीके जे लोकसभ छथि तिनका सभक एहिठाम इलाज चलैत छलनि हेँ, हर तरहक सुख सुविधा छलै। मुदा विगत लगभग 2.5 दशकसँ जे छै से ई खण्डहरनुमा ई जगह बनल छै आओर एहि जगहके फायदा एहन एहन चीजके लेल उठायल जा रहल छै जे स्वप्न दोषके रोगी अवश्य मिले। तऽ चूँकि एकरा स्वप्न दोष नहि कहबाक चाही, एकरा दिवा दोष कहबाक चाही, एहि दुआरे जे ई सरकारी नियतके दोष छै। ई जे 15 सालके तथाकथित सुशासनके बात होइत छै, ई तकर दोष छै जे जँ पब्लिक स्वास्थ्य अर्थात जे छै से आम आदमीके लेल अगर स्वास्थ्य व्यवस्था, सरकारी स्वास्थ्य व्यवस्था अगर मुहैया नहि होइ तऽ तखन जे छै से एकरा स्वप्न दोष नहि, एकरा दिवा दोष कहक चाही, एकरा नियतिके दोष कहक चाही, एकरा कुर्सीके दोष कहक चाही। आओर सरकारके जे मूलभूत सुविधा छै ताहिमे की की अबै छै? बिजली, पानि, सड़क, स्कूल आओर स्वास्थ्य। स्वास्थ्य जे छै से जीवन रक्षक चीज छै आओर कोरोनाके एहि महामारीमे जकर सबसँ बेसी जरूरत छै, एहिठाम एकटा कोविड सेन्टर बनायल जा सकैत छलै। एहिठाम 25-50 सए बेडके जे छै से एहिठाम आइसोलेशन, एहिठाम कोविड सेन्टर बनायल जा सकैत छलै। या अगर जे छै से कोविड सेन्टर नहि होइतै तऽ एकरा तत्कालीन जे छै से तात्कालिक, माफ करब, तात्कालिक एकरा एकटा एहन अस्पताल बनायल जैतै जाहिमे गैर कोविड जे मरीज सब छै तकर इलाज भऽ सकैत छलै। लेकिन जँ अहाँके नीयत साफ नहि रहत तऽ ई स्वप्न दोष जे छै से ई नीयतके दोष छै। आओर एहि कुर्सीपर जे बैसल लोक छथि ई हिनका लोकनिक जे छै ओ हुनका लोकनिक नीयतके दोष छनि। चलैत छी अन्दर आओर अन्दरके की केना स्थिति छै तकरा अपने लोकनिके जे छै से ओकरासँ परिचय कराबैत छी। सबसँ पहिले जे छै से सहयोगी कहबनि जे सामने एकटा ई रूम छै, ई भवन छै अस्पतालके, जाहिमे बेड सब रहैत छलै, जाहिमे जाँच एहिमे चलैत छलै। आओर तकर जे स्थिति छै से प्रायः ई तऽ एकटा भूत बङ्गला जेना ई जगह भऽ गेल छै। आओर भूत बङ्गला अर्थात खण्डहर जेना ई जगह छै। आओर ओहि जगहमे जे छै से जाहि जगहपर एखन ककरो लोकके जे छै से जीवन एहिठामसँ भेट सकै छलैए ओहिमे पैखाना कयल जा रहल छै। ओकर जे स्थिति छै ओ एतेक बदसँ बदतर छै जकरा शब्दमे वर्णन नहि कयल जा सकैत अछि। एहिटा दुआरे जे ओ दृश्य जे छै से अपने सब देखबै तऽ विह्वल भऽ जायब। आओर खास कऽ जे तथाकथित फल्लाँ बाबूके सुशासनके जे बात होइ छनि जे 15 सालमे बिहारके कायाकल्प भऽ गेलै, तऽ हमरा नहि लागैत अछि जे बिहारके स्वास्थ्य व्यवस्था देखलाके बाद खास कऽ उत्तर बिहार, अगर हम मिथिला क्षेत्रके बात करी तऽ, या फेर अगर बिहारके हेल्थ सिस्टमके अगर हमरा सब बात करैत छी तऽ पटना मेडिकल कॉलेजके बाद अगर ककरो नाम अबैत छै या ओहिसँ पहिले अगर ककरो नाम अबैत छै तऽ ओ छै दरभंगा मेडिकल कॉलेज आओर अस्पताल। दरभंगा मेडिकल कॉलेज आओर अस्पतालके की स्थिति छै से अपने सब देख सकैत छियै या फेर सब गोटाके एहि चीजसँ जे छै से परिचित छी। तऽ जेहने दरभंगा मेडिकल कॉलेज अस्पतालके ओ जर्जर जे ओकर बिल्डिंग सब छै तेहने कमोबेश जे स्थिति छै से सकरी पी एस सी प्रायः ओहने रूप लऽ लेने छै। हँ, अन्तर एहि दुनूमे एतेक छै जे ओहि जर्जर स्थितिमे एखनो तथाकथित रूपसँ जे छै से काज भऽ रहल छै, मरीजक जे छै से इलाज भऽ रहल छै। मुदा सकरीके जे छै से ई पी एच सी लगभग 2.5 दशकसँ कहबे केलहुँ हँ जे बन्द पड़ल छै। आओर एहिमे देख सकै छियै जे एहिठाम किछु बेड सब एहिठाम राखल छै। पल्स पोलियोवला जे टीकाकरण होइ छै ताहि टीकाकरणमे जे बक्सा के प्रयोगमे लायल जाइत छै ओ एहिठाम अपने सब देख सकै छियै। आओर ई बेड बहुत दिनसँ जे छै से मरीजके इन्तजार कऽ रहल छै जे ई हॉस्पिटलपर ककरो ध्यान जेतै आओर तकरा बाद जे छै से एकर जे अपन पुरनका दिन छलैए ओ पुरनका दिनमे वापिस अबितै। मुदा की कहि सकै छी, ई लगभग 1 बीघासँ बेसीके ई रकबा छै आओर ओहिमे जे छै से जहिना मिथिलाके जे छै से जे इंडस्ट्रीके समाप्त कयल गेलै तहिना आओर एकरासँ इतर जे छै से हम पहिले कने सहयोगी कहबनि कने एहि कातसँ जे छै सेहो कने एक रत्ती एकर दृश्य देखाबथि जे ई कोन तरहक दृश्य छै। आओर एहि दृश्यके जे छै से बगलमे सेहो एकटा नमहर रूम छै, ओहिके बाद ओम्हर सेहो जे छै से किछु अहाँके हॉस्पिटलेके जे छै से रूम सब छै। तऽ हम सहयोगी कहबनि पहिले एकटा एहिठाम नमहर जे छै भऽ सकै छै एहिमे पेशेंटके वार्ड सब रहल हेतै, जे जाहिमे पेशेंट सब जे छै से जिनका एहिठाम किनको जे छै से भर्ती अगर करेबाक हेतनि तऽ हुनका सभक लेल जे छै से एहिमे भर्ती करायल जाइत रहल हेतनि। आओर ओकरासँ इतर जे छै से एम्हर हम उत्तर दिस सेहो कहबनि कनिक पैन कऽ कऽ जे छै सेहो किछु शॉर्ट लैत। आओर एहिठुनका जे स्थिति छै से पूरा ई एहिठाम जङ्गल छै जाहिमे एकटा कोन इत्यादि इत्यादि जे छै से बहुत रास चीज जे छै से एहिठाम छै। तऽ कुल मिलाकऽ जे स्थिति छै ओ केहन छै ओ जानि सकै छियै जे सरकारी जे नियत छै ओहि नियतपर बहुत बढ़िआँ एहिठाम एकटा चीज हमरा भेटल जे स्वप्न दोष, ई सरकारके जे नियत छै ओकर दोष छै। स्वप्न दोष दोषके जे केओ गोटा लिखलनि हेँ ई ई जरूर जे छै से ओहि बातके तस्दीक कऽ रहल छथिन, ओहि बातके प्रमाणित कऽ रहल छथिन जे सरकार जे छै से सुतलमे नहि, सरकारके जे सोच छै ओ जागलमे जे छै से दोषपूर्ण छै। हमरा सङ्गे स्थानीय पत्रकार छथि अयाज मोहम्मद रूमी आओर हिनकासँ जे छै से एहि चीजके हमरा सब जानबाक कोशिश करबै। अयाज भाई, स्वागत है अहाँके मिथिला मिररमे। आओर कतेक दिनसँ जे छै से अस्पताल बंद छै? देखियौ, ई लगभग 15 वर्षोसँ बंद छै। आ एकर कारण ई छै कि 15 साल पहिले एतऽ हॉस्पिटलमे डॉक्टरो छलै, बढ़िआँ नीको काजो होइ छलै, गरीब सबके फायदो होइ छलै। लगभग 10 से 15 लाखके आबादी हॉस्पिटलसँ लाभो उठाबै छलै। अचानक 15 साल पहिलेसँ बन्द भऽ गेलै। कई बार सरकारके फंड एलै, हॉस्पिटल निर्माण भेलै, ठीक ठाक भेलै। 11 12 टा कमरा छै एहिमे हॉस्पिटलमे, डॉक्टरके लिए अलग व्यवस्था छै, रूम, आ कम्पाउंडरके लिए, सफाइ कर्मीके लिए, सबके लिए अलग अलग एतऽ व्यवस्था छै। लेकिन की कहू सर, हमरा सबके दुर्भाग्य छै हमर इलाकाके कि आब सब हमसब ठोकर खाइ छी हॉस्पिटलमे। लाखो रुपैआ खर्चा करू तऽ ठीक छै, हॉस्पिटल जाइ छी, गरीब आदमी मरल रहै छै, रोडपर पड़ल रहै छै, कोइ देखैवला नहि छै ओतऽ। हमसब कई बार विधायकोके केलिए, विधायको जी कहलखिन हमरा सबके कि एहि बार जीतब। तऽ दरभंगा ग्रामीण क्षेत्रमे आबि जेतै। ई मधुबनी से छै, मधुबनीके समीर समीर महासेठके क्षेत्रमे महासेठ छै। तऽ आइ जिलाके बॉर्डर छै, दरभंगा आओर मधुबनीके बॉर्डर छै सकरी। एतऽ दुनू जिलाके लोग एतऽ इलाज कराबै छै। लेकिन ओहोसँ बेसी तऽ हमरा ई लगैए अयाज भाइ जे चूँकि एन एच बनलाके बाद एहिठाम एकटा ट्रामा सेंटर हेबाक चाही। सकरी जे तरहक एरिया छै ताहिमे एहि इलाकामे कतहु ट्रामा सेंटर नहि छलै, तऽ ओ जाकऽ आब अररियामे बनलैए, सगर अररिया सगराममे। तऽ एक बात बताबै छियै, तऽ जेनाकि हमरा सबके हम पता कहै छै, हमरा पास आधिकारिक पुष्टि नहि करै छियै एकर, लेकिन हमरा जेकि मालूम छै कि एतऽ ट्रामा सेंटरके जो भेल छलै ओ एतऽ सकरीएमे भेल छलै। लेकिन हमरा सबके अपन नेता नहि छै बढ़िआँ, तऽ जे नेता पैघ ताकतवर भेलै ओ ओटाके लऽ गेलै झंझारपुर या कतऽ लऽ गेल, हमरा दोसरा इलाकासँ नहि कहब, लेकिन हम तऽ कहबै कि हमरा इलाकाके नेता कमजोर छै जकरा हमरा इलाकासँ लऽ गेलै दोसर। एतऽ छै एन एच 57, हर दिन एक्सीडेंट होइ छै, 10 5 हर महीना एक्सीडेंट भऽ जाइ छै, 25 25 टा एक्सीडेंट होइ छै। आदमीके अहाँ लऽ जेबै, केनो खून निकललै, ओकरा लऽ जेबै अहाँ 20 kilometre 25 kilometre Darbhanga D M C H या 15 किलोमीटर लऽ जाउ अहाँ मधुबनी, तखन ओकर खून एते बहि जाइ छै तऽ रास्तेमे मरि जाइ छै। तऽ ओ केना अहाँ ओकरा ई करबै? आ सही बात कहू कि हमरा सबके नेता धोखा देलै। नेता जे एतऽके नेता जब छै हमरा सबके वोट लेलक कि हम अहाँके विधायक बनब तऽ हम अहाँके हॉस्पिटल बना देब, नीक सड़क बना देब। सड़क बनि गेलै लेकिन हॉस्पिटल केना हेतै? अखनो हम हॉस्पिटलसँ एलियै, पी एस सी हॉस्पिटलसँ। अखनो पी एस सी के प्रभारी छै जे के महतो, ओकरासँ बात करलियै। ओ हमरा कहलखिन कि सर हम की करियै, कतऽ रहियै, भवने नहि छै तऽ हम डॉक्टर केना दियै? आ सरकार कहै छै कि हम उप स्वास्थ्य केन्द्र को खोलने का आदेश दे दिए, तऽ कतऽसँ देतै? डॉक्टरे नहि छै, डॉक्टर चलि गेलै कोविड सेंटरमे। तऽ अहाँ एकरा कोविड सेंटर किया नहि बनेलियै? अहाँ यहाँ डॉक्टरके इलाज नहि करै छियै। यहाँ जनै छी भाइजी, हम कहै छी सकरीमे अखनो कमसँ कम 80% छै लोग जकर टेस्ट नहि भेलै। किया करेतै टेस्ट? आ ओ जेतै मधु पंडौल आर एतऽ ओतऽ जाके क्या टेस्ट करेतै? एतऽ हॉस्पिटलमे टेस्ट होते छलै तऽ हमसब बीच राति टेस्ट करतियै। अयाज भाइ, चली कनि हमरा सब आगाँ आओर कनिक एक रत्ती हमरा बताबी, जेना ई तऽ जेना हमरा लागल जे एहिमे वार्ड रूम सब जे छै से एहिमे छलैया आओर एहिमे किछु बेड तेड हमसब सेहो देखलियै। ओहि कात जे किछु रूम छै, हमरा जेना ओ दूरसँ बुझा रहल अइ, एहि कातसँ तऽ जायवला स्थिति नहि छै, ताहि हिसाबसँ हमरा बुझा रहल अइ जे ओहिमे अलग अलग जे पेशेंट छै तकरा भर्ती करैके वार्ड रूम छलैया। आओर ई ई जे छै से कथी छै? ई ई जो अहाँ पीछे देखै छियै, एहिमे डॉक्टर बैठल छलै। हमरा सबके ध्यानमे छै कि एहिमे डॉक्टर बैठल छलै आ एकरामे डॉक्टरके ई आवाज छै जे डॉक्टर रातिमे भी एतऽ रहतै। अच्छा। तऽ ओकर आवाज छै। आर ओकर बाद पीछेमे पेशेंटके रखैके भी व्यवस्था छलै। ई बादमे बनलै कुष्ठ रोगके लिए स्पेशल वार्ड बनलै। तो कुष्ठ रोग तऽ एतऽ भेलै, अयलै नहि एखन, तऽ बेड सब पड़ल रहै। ओकर टी बी एलै, फेर काला हजार एलै, ओकर वार्ड बनलै, बेड भी बढ़िआँ। सहयोगी, कहबनि जे ई जे किछु यूनिसेफके जे किछु प्रोग्राम छलै, जाहिमे कुष्ठ छै, जाहिमे ओहिके बाद जे छै से टी बी छै या एहन एहन तरहक जे पल्स पोलियो उन्मूलन जे चीज छै, तकरा सबके लेल ई डेडिकेटेड एहिठाम जे कहलनि हेँ अयाज भाइ जे तकरा सभक लेल एहिठाम ई एकटा रूम बनायल गेल छलै। आओर ई रूम जे छै से वर्तमानमे एखन जेना हमरा सब एलहुँ हेँ तऽ एहिठाम किछु नशेड़ी सब जे छै, जे आब मानि लिअ जे स्मैकी सब छै, तकरा सभक एकटा अड्डा बनि गेल छै, जकरा अहाँ किछु कऽ नहि सकैत छी। आओर एतेक सुन्दर व्यवस्था जाहि जगहपर कयल जा सकैत छलै, हम पहिलो कहलहुँ जे बात अयाज जी कहलनि हेँ से बात एहिसँ पहिले अपने लोकनिके हम कहलहुँ हेँ जे एखन एहिठाम कमसँ कम 100 बेडके एकटा आइसोलेशन, एकटा कोविड सेंटर बनायल जा सकैत छलै, या एकरा एकरा कम्प्लीटली अहाँके जे छै से नॉन कोविड एकरा हॉस्पिटल घोषित कऽ दैतै, जे अगर दोसर हॉस्पिटल, सदर हॉस्पिटल या फेर दोसर दोसर हॉस्पिटलमे अगर कोविड रिलेटेड जे लोक सबके रश छै, तऽ एहि जगहपर जे छै से गैर कोविड जे मरीज छै, तकरा जे कोनो गम्भीर बीमारी छै तकरा इलाज कयल जा सकैत छलै। तऽ कुल मिलाकऽ हमरा ई लगैए, या डायरेक्टली एहि कहबामे कोनो अतिशयोक्ति नहि, जे ई जे स्वप्न दोषके जे एकटा बोर्ड देखलियै, ओ ठीके सरकारके जे सोच छै तकरा पर स्वप्न दोष लगा रहल छै। हँ, बिल्कुल एना छै कि डॉक्टर एतऽ बैसतै तऽ हम कहै छी गारंटीके साथ कि 200 पेशेंट डेली एतऽ एतै। लेकिन अखन कोइ हॉस्पिटल नहि छै। देखियौ, आब दूटा अखन हमरा दै छियै, 1.5 किलोमीटर यहाँ एतऽसँ दूर छै मोहन बढ़िआँ, एतऽ एक बढ़िआँ हॉस्पिटल बनेलकै भव्य, अभी 6 महीना होइ छै, लेकिन ओतऽ डॉक्टर नहि छै आ जंगलमे बनलै। फेर अहाँसँ 2.5-3 किलोमीटर चलि जाउ, एक आर हॉस्पिटलके बड़ बिल्डिंग बनलै, लेकिन वहाँ भी डॉक्टर नहि छै। कतऽ बैठतै डॉक्टर? आ ई जंगलमे बनलियै अहाँ हॉस्पिटल, खाना पूर्ति करै छी, बनने छलै। ई हॉस्पिटलके जमीन छै, भवन छै, अहाँ एकर तोड़िके यहाँ बना दैतियै तऽ ई हॉस्पिटल मधुबनी आ दरभंगाके बीचमे नाक भऽ जेतै। सेंटर पॉइंट छै इलाकाके, 15 लाख लोग एकरा से प्रभावित छै, कतऽ जेतै? तऽ मतलब कुल मिला कऽ हमरा लगैए जे सरकार कोनो अबैत रहै, कुर्सी बदलैत रहै, लोक अबैत रहै जाइत रहै, लेकिन जे जनता छै ओहिना त्रस्त छै। ओकरा मतलब मरनाइ ओकरा भागमे लिखल छै आओर ओ मरबे टा करतै। देखियौ, सरकार कते दावा करै, हम ई टेस्ट कराबै छियै, हम ओ टेस्ट कराबै छियै, आब पब्लिको चाहै छै कि सुविधा घर तक भेटै। तऽ अहाँ जब सकरीमे नहि हॉस्पिटल बनेबै, हम किया जेबै पंडौल 5 किलो आर 10 किलोमीटर दूर जेबै एतऽसँ मनीगाछी किया जेबै? एते बढ़िआँ हॉस्पिटल छै, एकरा जागरूक करू अहाँ सब। अहाँके धन्यवाद कि अहाँ कमसँ कम एतऽ आवाज उठाबैके लेल। केओ नहि देखै छै भाइजी। हम कहलहुँ, एक पत्रकार अहीँ छियै, हमसब छियै कि आबै छियै तऽ अखबारके फोटो खीचै छियै। आब तऽ हमरो सब पर हँसै छै लोक, भाइ अहाँ सब लिखै छियै, देखाबै छियै, किछु हेबे नहि करै छै। तऽ लेकिन पब्लिक हमर लोकके काज छै, हम तऽ करबे करबै, चाहे सरकार सुनै या नहि सुनबै, हम तऽ ठोकबे करबै ओकरा। तऽ यही हकीकत। बहुत बहुत बढ़िआँ चीज कहलनि हेँ जी जी जे हमर सभक काज जे चाहे पेंडेमिक सिचुएशन होइ या कोनो तरहक समय रहै, हमरा सब अपन परिवारके, अपन जानके जे छै से दाव पर लगा कऽ जनताके लेल हमरा सब काज करैत छियै, लेकिन हमसब हॉस्पिटल नहि बना देबै, हमसब बाते टा उठा सकैत छियै। चाहे सकरी होइ या फेर कोनो जगह होइ, अगर सरकारके इच्छा शक्ति अगर रहै तऽ चीजके कयल जा सकैत छै। आओर कोनो सरकार जकरा 15 साल अगर एक राज्यमे शासन करबाक अगर अवसर भेटैत छै, आओर ओहि 15 सालके बाद 20म सालके सेहो ओकरा मैंडेट देल जा रहल छै, आओर सरकार कहैत छै जे नहि, हम सुशासन पर काज करैत छी। देखियौ, सवाल उठेनाइ जे छै से सवाल उठेनाइ हमरा लोकनिक काज अइ। अगर रामपट्टी कोविड केयर सेंटर बढ़िआँ करैत रहै तऽ हम उम्मीद करैत छी जे एहि सालके जे कोविडके दोसर लहर छै, शायद हम बिहारके पहिल पत्रकार हैब जे कोविड सेंटरमे पी पी ई किट पहिर कऽ मरीजके सम्पर्कमे जाकऽ एक एक गोटासँ बात केलहुँ हँ। तकरा बादे उम्मीद करै छी जे एखन केओ गोटा गेल हेता या नहि गेल हेता। अगर जतऽ प्रशंसा करबाक बात छलैए ततऽ प्रशंसा कयल जाइत छै। ओ रिपोर्ट जे छै से सरकार तक पहुँचलै। जे अहाँके स्वास्थ्य सचिव छथि से ओहि रिपोर्टके संज्ञान लेलथि, किछु सम्बन्धित जे मंत्री सब छथि से ओहि रिपोर्टके देखलखिन, ओहिठामसँ जिलाधिकारी तक जे छै से एकटा वाहवाही चीज भेटलै। हालाँकि ओकरा बाद स्थिति कनेक बिगड़लै, नहि बिगड़लै से बात नहि छै, तऽ जतऽ प्रशंसाके बात छै ततऽ प्रशंसा जरूर कयल जाय, लेकिन एहि जगहपर आबिकऽ कमसँ कम 15 सालके ओहि सुशासनी सरकारके जे छै से प्रशंसा तऽ नहिए कयल जेतै। अयाज जी किछु आओर कहि रहल छथि। देखिए अभी एतऽ मंत्री जी अयलै, पांडे जी, क्या बोले, स्वास्थ्य मंत्री जी सकरी कोसी प्रोजेक्ट में मंगल पांडे जी, तऽ हमसब स्वागत करलियै। एतऽके जिला परिषद एतऽ सब लोग हमसब गेलियै कि हुनका दियै जे अहाँके सरपञ्च छै हमर, हमसब चिट्ठी देलियै हुनका, देखलियै कि सर एतना एना छै। उन्होंने वादा किया, कहलकै ओ कि हमरा हम जतऽ जायब तुरन्त अहाँके ई काज करब। सर हमसब सुनलियै, 1.5 साल भऽ गेलै, कोनो सुनवाइ नहि। विधायकके तऽ अहाँके कहानी सुनिए लेलियै। हमसब सी एस के देलियै, मुख्यमंत्रीके भेजलियै, केकरो चिल्ला चिल्लाके हमरा सबके हालत खराब छै। एतऽके लोक हालत ई छै कि देखियौ आब बड़का बड़का हॉस्पिटल छै, एतऽ 2टा बड़ा बड़ा हॉस्पिटल खुललै, हम अहाँ चलि जायब, जे एतऽके गरीब आदमी छै 5 रुपैआके दवाके लिए दवा दोकानपर जाइ छै आओर डॉक्टर दवा दोकानवला जे मोन करै छै ओकरा दऽ दै छै दवा। तऽ अहाँ ओ जे जेतै हॉस्पिटलमे ओकरा फीस लगतै 500 रुपैआ, कतऽसँ हेतै 500 रुपैआमे? ओ 3 दिन खाना खेतै तऽ ओ किया इलाज करेतै? तऽ हॉस्पिटलमे तऽ 2 दवा देतियै, अहाँ देख लेतियै, कहतियै ई दवा लऽ लो मार्केटसँ, कतऽसँ कोइ गरीब ओकर मदद कऽ देतै? अखन गरीब जाइ नहि छै इलाज करै, कतऽ जेतै? बिल्कुल बिल्कुल सही बात, बिल्कुल सही बात कहलनि हेँ। जखन एक एक पैसा एहि लॉकडाउनमे या फेर एहि कोविडमे जखन एक एक पैसाके लेल नीक आदमी जे छै से बिलखि रहल छै, मोहताज छै, तखन जे छै से एकटा गरीबके जँ 500 टाका ओकरा इलाजपर खर्चा करऽ पड़ैत छै तऽ हमरा लगैए जे ई बिल्कुल जे छै से ओकर करेजा कटनाइ भेलै। आओर जँ सरकार व्यवस्था कऽ सकै छै तखन अगर व्यवस्था नहि होइ छै तऽ फेर एक बेर जतहिएसँ शुरुआत केने छलहुँ हेँ ई ओतहिएसँ जे छै से फेर अन्त कऽ रहल छी। ई कतहु ने कतहु ई सरकारक जे नियत छै तकरा पर ई कतहु ने कतहु बड़का दोष आओर ई नियतके जे छै से स्वप्न दोष एहिठाम ठाढ़ कऽ रहल छै। ई सरकारके सोचबाक चाही, ई सम्बन्धित विधायक स्थानीय विधायकके सोचबाक चाही, स्थानीय राज्यके स्वास्थ्य मन्त्रीके सोचबाक चाही, ई एहिठुनका मुख्यमंत्री एहिठुनका शासन जे कऽ रहल छथि तिनका सोचबाक चाही जे एहि ब्लो बोर्ड पर, एहि देवार पर, एहि टूटल देवार पर जे लिखल छै जे स्वप्न दोष, ई कतहु ने कतहु एहिठुनका जे कोनो वैद्य छथि ई जे लिखला है ई स्वप्न दोष हुनकर इलाज करैके मंशा नहि, ई जे पूरा सिस्टम छै तकरा पर ओकर नियत पर जे छै से एकटा प्रश्न चिन्ह ठाढ़ कऽ रहल छै कि अहाँ सब जे छै से वास्तवमे अहाँ सबके सोच जे अइ से स्वप्न दोषे सन अइ या फेर एकटा बात कहै छी सर, जी जी अखनो ई हॉस्पिटल चालू है कागज पर, अखनो हॉस्पिटल कागज छै। आ अखन बात करलियै सी एस से, जे के महतो से, ओकरा हम हुनका से पुछलियै कि सरकार अखन कहलकै कि उप स्वास्थ्य केंद्र के चालू करू, अतिरिक्त स्वास्थ्य केंद्र के चालू करू, किया नहि करली? तखन अखन गेलियै सी ओ साहब पुछलियै कि सर किया नहि डॉक्टर बैसल? कहलकै एते गन्दा छै कतऽ बैठतै, ओ तऽ अपने बीमार भऽ जेतै। तऽ हम कहलियै डॉक्टर कतऽ छै सर? तऽ डॉक्टर कोविड सेंटरके देखै छै। अहीं बताउ सर कि एतऽके लोग मरे आ कोविड सेंटरमे अहाँ डॉक्टर एतऽके लऽ जाउ तऽ हमसब कतऽ इलाज कराउ? बिल्कुल बिल्कुल। तऽ ई एकटा बहुत बड़का बात कहलनि हेँ जे ई अस्पताल कागज पर चालू छै, तहन तऽ ई एकटा आओर बड़का जे छै से अपना आपमे प्रश्न चिन्ह उठा रहल छै। स्थानीय पत्रकार छथि अयाज मोहम्मद रूमी, हिनका बहुत बहुत धन्यवाद जे एते काल हमरा सबके समय देला आओर चूँकि बात रखलनि अपन स्थितिसँ अवगत करेला। आओर उम्मीद करैत छी जे सरकार कमसँ कम जे छै से एहन एहन तरहक जे वीडियो आओरो मीडिया सब आबिकऽ जे छै से काज कऽ रहल छथि ओहो सब एहि सब चीजके देखेलखिन हेँ तऽ कमसँ कम एहि विषम परिस्थितिमे जे छै से सरकारके कमसँ कम संवेदनशील हेबाक चाही, कने गम्भीर हेबाक चाही, ताकि जनता जे छै से जनतामे सरकारके प्रति कनेक जे छै से विश्वास जगै। आओर ई जे एहिठाम लिखल छै, एक बेर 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 एहि चीजके एहि दुआरे दोहरा रहल छी, तेहरा रहल छी या बेर बेर कहि रहल छी जे ई एकटा हमरा शब्द भेटल जे शब्द कतहु ने कतहु सरकारके जे मंशा छै तकरा चरितार्थ कऽ रहल छै। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, सकरी, मधुबनी।